आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन सँ पुनः पवित्र पोथी बाइबलक एकटा नव पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। एहि पोथीके हमरा लोकनि पुरना नियमक पोथीमे देखैत छी। एहि पोथीक नाम थिक आमोस। एतद हमरा लोकनि एहि पोथीके अर्थात आमोसके पोथीके काल और समय के विषय में सर्वप्रथम अवलोकन करब। आमोसक भविष्यवाणी में सेवाक काल इजरायलक राजा यरोबाम द्वितीय और यहूदाक राजा उजियाक काल में रहनि। ओ योना और सेहो अर्थात ओ योना और सेहो के संगे छलाह, अर्थात होसे हुनके काल में रहैत ई दोनों समकालीन छलाह। ओ सब इसराइल के उत्तरी गणराज्य के भविष्यवक्ता छलाह आ एसाया और मीका सेहो ओही काल में रहैत। ओ सब दक्षिणी गणराज्य के अर्थात यहूदा देश के भविष्यवक्ता रहैत। पोथीक रचना काल 8वीं शताब्दी ईस्वी पूर्व मानल जाइत अछि। ध्यान दियौक, अर्थात आमोसो के पोथीक रचना काल 8वीं शताब्दी ईस्वी पूर्व मानल जाइत अछि। विद्वान सभक विश्वास छनि कि एहि पोथीक रचना काल एहि ईस्वी मे भेल छलैक, अर्थात ईस्वी पूर्व मे भेल छलैक। आ हमरा लोकनि एहि पोथीके विषय वस्तुक दिस अहाँक ध्यान आकर्षित करऽ चाहैत छी। कने ध्यान दियौक। आमोस परमेश्वर एहि संसारके और सम्पूर्ण ब्रह्माण्डके प्रशासकक रूपमे प्रस्तुत करैत छथि। दोसर गपमे आमोस परमेश्वरक एहि संसारके आर सम्पूर्ण ब्रह्माण्डके प्रशासकक रूपमे प्रस्तुत कयने छथि। सम्पूर्ण संसारक लेल हुनक जवाब इएह छनि कि सम्पूर्ण संसारक रचना, सम्पूर्ण संसारक नियंत्रण हुनके हाथमे छनि। एक राष्ट्रक नाप और उत्तरदायित्व ओहि राष्ट्रक इजोतसँ झलकैत अछि आर यह कोनो राष्ट्रक अंतिम परीक्षा अछि। आर व्यक्तिगत रूपे आमोसक पोथीमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे ओतऽ पाओल जाइत अछि। आमोसक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 3 पदमे अहाँ एहि बातक बड स्पष्ट दर्शन देख सकलहुँ हेँ। आ जँ दू मुखक अपनामे से सहमत नहि रहैक तऽ केओ साथे साथ चलि नहि सकैत छथि। आमोसक पोथी 3 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। समृद्धिक दिशमे अर्थात समृद्धिक दिनमे, नीक दिनमे आमोस सजाक घोषणा कऽ रहल छथि। परमेश्वरक न्याय ओहि राष्ट्रक लेल अछि जे सुखक विधामे रहैक। अनैतिक काल जहन ओतऽ आरम्भ भऽ गेल छलैक, अर्थात अनैतिक जिंदगी जे ओ सब बिता रहल छलाह, तहन परमेश्वर हुनका सभक लेल एकटा एहन दिन आनऽ जा रहल छथि जे न्यायक दिन हेतैक। एतद हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि एहि पोथीमे परमेश्वर प्रशासक छथि, एहि पोथीमे परमेश्वर सर्वोच्च न्यायी छथि। एहि दुनू विधाक ऊपर एहि पोथीके लेखक बड़ ध्यान देने छथि। एहि पोथीमे एहि बातक बड़ स्पष्टताक साथ ओ बखान कयने छथि। बड़ अधिकारक साथ ओ कहैत छथि कि सम्पूर्ण संसारक ऊपर परमेश्वर पदाधिकारी छथि। आ जेनाकि हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ, आमोस हमर शब्दमे दोसर प्रचारक जन हमर नगरमे अयलाह, हम स्वयं हुनका सानिध्यमे आबि कऽ एहि बातक अनुभूति कयने छलहुँ हेँ, किएक तऽ ओ स्वयं आमोसक बड नजदीकीसँ अध्ययन कयने छलाह। एहिठाम अर्थ भेलैक आमोसक पोथीसँ, किएक तऽ हम हुनकासँ बड प्रेम करैत छियनि आर हुनका नजदीकीमे एहि बातक जानबाके कोशिश करैत छियनि। अर्थात हुनके नजदीकीमे आबि कऽ आमोसक दर्शनक नीक जकाँ बुझबाके हमर प्रयास छल। प्रभुक महान दास एहि बातक अपना विधामे बाजि रहल छथि कि हम कोना कऽ एहि बातक स्थापित करी, एहि बातक सत्यापित करी, एहि बातक वास्तविक रूपमे व्यक्त करी जे एहि पोथीके रचनिहार के छलाह। यहूदा प्रदेशक जन्म लैत छथि जे दक्षिणी गणराज्य छलैक, मुदा आब ओ उत्तरी गणराज्यके भविष्यवक्ता भऽ जाइत छथि। अर्थात हुनक प्रवचन बेथेलके राजप्रसादमे देवल गेल छलनि। आ ई बात बड अजीब जकाँ लागैत अछि जे ओ दोसर देशमे जन्म लऽ कऽ आन देशक भविष्यवक्ता नियुक्त कयल गेल छलाह। आ ओ कहैत छथि जे एहि देशक लगपासक समस्त देशक न्याय हेतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एहि पोथीमे देखैत छी तहन स्पष्ट भऽ जाइत अछि कि एहि पोथीके रचनिहार स्वयं आमोस छलाह। आमोसक सिद्धांत परमेश्वरक भूमंडलीय सिद्धांतक एकटा प्रक्रिया रहनि आ ओ भविष्यक विषयमे सेहो घोषणा करैत छथि। आब यह सबटा आमोसक बड चमकदार और महान भविष्यवक्ता बना दैत अछि। आमोसक पोथी तकर 1 अध्याय तकर 1 पदमे हमरा सब एहि बातक देख सकैत छी, देख सकलहुँ हेँ। आमोसक वचन ओतऽ आबि कऽ चरवाहामे सँ एक रहैत। ओ भूकम्पसँ 2 बरख पहिने इसरायलक विषयमे दर्शन देखलाह। ओहि कालमे उजियाह यहूदाक और योशियाहक पुत यरोबाम इसरायलक राजा छलाह। आमोसक पोथी 1 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनक जन्म स्थान आर गृह नगर रहनि, अर्थात तकोआ हुनक जन्म स्थान और गृह नगर सेहो रहनि। यरूशलेमक सँ ई 6 माइल दूरी पर दक्षिणी में रहैक एकटा छोट मोट स्थान छल जे बेतलहम, जिनका विषय में नवा नियमक विषय में बाजल गेल अछि, अर्थात नवा विषय में हमरा लोकनि एहि बातक स्पष्टता में देखैत छी। मीकाक पोथी तकर 5 अध्याय तकर 2 पद में एहि बातक देखल जा सकै छै, बतावल जा सकै छै। ई बात बिल्कुल साफ आर स्पष्ट भऽ जाइछ। अर्थात एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे हेबेतलहम ए प्राप्त मे सँ एकटा यहूदाक बल मे बड छोट छल। एहिके बादो अहाँ मे हमरा लेल एकटा पुरुष निकसताह जे इज़राइल पर प्रभुता करताह। हुनक निकसनाइ प्राचीन कालसँ मुदा आन दिकालसँ अछि। दोसर गपमे अहाँ एहि बातक देख सकैत छी मीकाक पोथी 5 अध्याय के 2 पदमे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ मीकाक पोथी 5 अध्याय तकर 2 पदमे। हमरा लेल एकटा पुरुष निकसताह जे इसराइल पर प्रभुता करताह। हुनक निकसनाइ प्राचीन कालसँ मुदा अनादिकालसँ छनि। बेतलहम तऽ बड नामी भऽ गेल, मुदा यरूशलेमक दक्षिणी सिरा पर आर एकटा स्थान छल तकरा तकोयो कहल जाइत छनि, जे बहुत नहि जानल जाइत अछि। आमोस स्वयं एहि बातक आर एहिठाम पुरना नियमक पोथीमे नहि लिखने छथि, अर्थात एहिठाम ओ एहि वंश परम्परामे एकटा दोसर बातक विषयमे बताओल गेल अछि। हुनको आमोसक दृष्टिकोणमे देखल गेल छनि, मुदा ओहि आमोसक आइ आमोससँ कोनो सम्बन्ध नहि रहनि। लुका रचित सुसमाचारमे एहि बातक बकान भेटैत अछि। आब जे नगर तकायो अछि, जाहि नगरमे ओ आबैत छलाह, व्यवहारमे ओहि स्थानक चुकाओल गेल रहैक, अर्थात बताओल गेल छलैक। एकटा अनभिज्ञ स्थान ओहि कालमे छल, एखनो ओ स्थान अनभिज्ञ जकाँ अछि। एहि परिप्रेक्ष्यमे हमरा लोकनि देख सकैत छी बा जानि सकैत छी पवित्र पोथीके बड गहन अध्ययनसँ, अन्यथा एहि बातके पता लगौनाइ बड मुश्किल भऽ जाइछ। ई तऽ वएह स्थान अछि जतऽ भविष्यवक्ता आबि कऽ दाऊदक शिक्षा देने रहथि। दोसर सामुएलक पोथी 14 अध्यायके जँ अहाँ देखबै तऽ पाबि कि दाऊद एहि प्रक्षेत्रमे आबि कऽ बड बढ़िआँसँ जानल गेल छलाह, अर्थात ओहि ठामसँ ओ स्वयंके मजबूत कयने छलाह। वएह प्रक्षेत्र अछि जतऽ दाऊद साउलसँ डेरा कऽ सेहो पड़ायल छलाह। एहि दुनू बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखै छी, तकर ऐतिहासिक प्रमाण पवित्र पोथीमे एहिठाम भेटैत अछि। तकोया घाटी के कछार पर अवस्थित अछि, जे देखऽ में बड भयानक मरुभूमि लागैत अछि और एहि प्रक्षेत्रक विस्तार मृत सागरक काछ धरि अछि, अर्थात तकरे कछार धरि अछि, जे बड खतरनाक पशु राति में विचरण करैत रहैत और दिन में एहिठाम खाली प्रदेश देखाइ पड़ैत छलैक। आ ई क्षेत्र ओहिठामके अर्थात बेदुनीक पुसक स्मरण दिया दैत अछि, ओहिठाम जे मरुभूमि छोड़ि कऽ आर किछु नहि छल। आ पूर्व जातिसँ झुण्डमे जे ओहिठाम रहैत छलाह हुनक किछु भग्नावशेष अछि। प्रभुक महान दास आ इतिहासकार एहि बातक कहैत छथि जे तकायोक लोक खाली सुखाड़ आर मरुभूमिके देखने छलाह। एकटा सार्वजनिक महान इतिहासकार जे सार्वजनिक इतिहासके देखने छथि आ लिखने छथि आ बड़ अधिकारक साथ बाजैत छथि, हुनको अभिव्यक्ति इएह छनि। ओ कहैत छथि कि तकोया एकटा एहन खाली स्थान छल जतऽ लोक खाली सुखाड़े आर मरुभूमिके देखने छलाह। आजुक इसराइली राष्ट्र वह ओहिठाम दऽ कऽ एकटा राष्ट्रीय राजमार्ग बनवा देने छथि, जे सड़क मृत सागरक कछार दऽ कऽ होइत हेब्रोन घाटी धरि जाइत अछि आ ओ पुनः बेतलहम चलि जाइत अछि। एतद हमरा लोकनि एखनो ओहि बातक जाकऽ देख सकलहुँ हेँ कि ओ स्थान एखनो थिक, मुदा ओतेक ऐतिहासिक दृष्टिकोणसँ प्रसिद्ध नहि थिक जतऽ के आमोस छलाह। मुदा ई सड़क कोनो ठाम तकोया नहि जाइत अछि, किएक तऽ ई स्थान ओहिठाम बा सुखाड़क स्थान अछि। हम एहि बातक स्वतंत्र रूपेँ देखैत छी। शायद एहि स्थानक नाम सुनने होयब। अपन नीक दिनमे ई तऽ तकोया कहियो खुजल स्थान नहि रहैक, ई तऽ उछलि कऽ भागऽवला स्थान छलैक। तकोया शब्दक अर्थ होइत अछि एकटा छावनी देबऽवला स्थान। ई मात्र देशक मध्य दऽ कऽ जाबवला एकटा सड़क छल। बहुत लोक पहिने बाजैत छलाह जे हुनक जन्म स्थान पर जयबाक लेल अहाँके एखनो मील भरि पैदल चलऽ पड़त आ तहने अहाँ ओतऽ जा सकलहुँ हेँ। दोसर गपमे एखनो हुनक जन्म स्थान पर जयबाक लेल अहाँके मीलों मील पैदल चलऽ पड़त, तहने अहाँ तकोया पहुँच सकलहुँ हेँ, जे दुर्गम स्थान छल आर ई भविष्यवक्ता आमोसक जन्म स्थान रहैक। आर ओहि साथ महानताक परिचय देवल जा सकैत छै कि ओहिठाम एहि दुर्गम स्थानमे हुनक जन्म भेलाक बादो परमेश्वर हुनका अपन काजक लेल चुनने रहथि आर ओ महान काज प्रभुक लेल ओ अपन सेवामे कयलथि। हमरा सभक हिनक सेवाक विषयमे जानबाक हेतु अध्ययन करबाक अछि, अर्थात तकरा हेतु हमरा लोकनि आगाँ बढ़बाक अछि। जे स्थान सामरियामे हिनक कयल सेवाक बखान करैत अछि। ई स्थान उत्तरी इसराइली राष्ट्रक एकटा स्थान छल आर आमोस एहि बातक ओतऽ अभिव्यक्त करैत छैक। एहि बातक अहाँ अखन देख सकलहुँ हेँ आमोसक पोथी तकर 7 अध्याय 10 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि। ओहिठाम राजा और हुनक काजक बखान ओ कयने छथि। आमोस तऽ कहैत छथि जे ओ तऽ एकटा चरवाहा छलाह। एहिठाम एकटा बड अजीब शब्दक प्रयोग कयल गेल अछि, पशुक चरवाहा, अर्थात मात्र पशुके चराबैवला। जे चरवाहा मरुभूमिमे विशेष प्रकारक भेड़ाके चराबैत छैक, अर्थात विशेष प्रकारक भेड़ाके चरौनाइ हुनक मुख्य काज रहनि। इएह काज आमोस करैत छलाह। ओ एकरा विचित्र पशु छल, मुदा उन ओहि शब्दमे होइत हुनका सभक देही पर आर कहैत अछि ओ तऽ जंगली पालक, अर्थात जंगली मनुखक चराबैवला नहि, मुदा जंगली पशुके चरबऽवला एकटा मनुख रहैत। शाब्दिक अर्थमे ओ फल उगाबऽवला जाति छलाह, सेहो दोसर अर्थ आमोस शब्दक निकसैत अछि। आ सामाजिक प्राणी आर गाछ सभक जोड़ घटाव करऽवला ओ मनुख छलाह। दोसर गपमे अहाँ बाजि सकलहुँ हँ कि आमोस बड प्रसिद्ध प्रक्षेत्रसँ नहि रहैत, बड जानल बुझल प्रक्षेत्रसँ नहि छल आ नहि ओ बहुत प्रसिद्ध घरानासँ छलाह, मुदा एक बादो परमेश्वर हुनका अपन काजक हेतु प्रयुक्त मनुख बुझने रहैत। हमरा सब एहि बातक देख सकै छी जे आमोस अपन काजक करैत करैत बहुत सत्यताक साथ एम्हर ओम्हर विचरण करैत छलाह। अर्थात जाहि कालमे इसराइल बड समृद्ध राष्ट्र छल, ओहि कालमे ओ इसराइलीक लेल न्यायक बातक विषयमे घोषणा कऽ रहल छथि कि जँ अहाँ सब सम्हरि कऽ नहि जियब तऽ अहाँक संगे न्याय होइत। अर्थात ओ सत अर्थमे एकटा किसान छलाह। आदेशक रहनि, अर्थात हुनका जे आदेश भेटल रहनि परमेश्वरक दिससँ, ओहि आदेशक ओ 100% मनुखक बता दैत छलाह, अर्थात अपन इसराइली भाय बहिनके बता दैत छलाह। अर्थात ओ हुनका जिंदगीमे कोनो तरहक लोभ मोह नहि रहनि। जे बात हुनका प्रभुसँ भेटैत रहनि ओहि बातक ओ ठीक वही तरह हुनका सभक बाजि दैत छलखिन। एतद हमरो सभक ई बात सिखबाक अछि कि जे बात प्रभुसँ अहाँक जेना भेटल अछि एहि तरह अहूँ लोकक बता दियौक। एहिसँ पहिने कि अहाँ आमोसक ऊपर हँसियौक, हम बाजब जे ओ महान प्रभुक दास छलाह आरो बड अद्भुत व्यक्तित्व हुनका प्रभु देने रहनि। एहि बातक अहाँ आमोसक पोथी 7 अध्याय के 15 पद में देख सकै छी। ओ एहिठाम एना अपना विषय में कहैत छथि, मुदा यहोवा हमरा झुंडक पाछा पाछा फिरबासँ बचा लेलनि और यहोवा हमरा कहलनि, जाउ हमर प्रजा इसराइलसँ भविष्यवाणी करियौक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर हुनका अपन प्रजाक लेल भविष्यवक्ताक रूपमे नियुक्त कऽ दैत छथि। ओ परमेश्वरक राजक प्रचार करबाक लेल बजाओल गेल छलाह आर उत्तरी गणराज्यक एकटा एहन स्थानक लगमे पहुँचलाह जतऽ किछु लोग रहैत छलखिन। प्रभु हुनका प्रचारक करबाक हेतु, अर्थात अपन शब्दक विषयमे, अपन वचनक विषयमे अपन लोकक बतेबाक लेल नियुक्त कयने छलाह। अर्थात प्रभुक समाद लऽ कऽ ओ अपन लोकक दैत गेलाह। पूर्व कालमे प्रथम बेथेल उत्तरी गणराज्यक राजधानी छलैक आर ई तऽ वएह स्थान छल जतऽ यरोबाम प्रथम ओहिठाम सोनाक बछड़ा बनबौने रहैत। ई तऽ संस्कृति और समुदायक केंद्र रहैक। ओहिठाम लोक सोनाक बछड़ाक पूजनक हेतु आबैत जाइत छलाह। ओ सब जीवित परमेश्वरसँ फिर गेल रहैत। एहिठाम अर्थात बेथलेहम, अर्थात जे नगर पवित्र नगर कहाबैत छलैक, ओहि नगरीक लोग एम्हर ओम्हर कऽ देने छलैक। तकरा बाद जे बेथेल छल, एहि तरह बहु प्रजातिमे ओहिठाम समेट कऽ रहि गेल छलैक आ हुनका सभक एकटा केंद्र बिंदु सेहो भऽ गेल रहनि। मुदा कालांतरमे सब किछु बदलि गेलैक आर ई स्थान बड विद्वान सभक स्थान सेहो बनि गेलैक। ओहिठाम भविष्यवक्ता सभक एकटा विद्यालय रहैक आर ओ सब ओहि विद्यालयमे आबि कऽ उदारवादी बातक पढ़ैत छलाह आ सीखैत छलाह। एहि कारणे शनैः शनैः ओ स्थान परमेश्वरसँ फिर गेलाह आर ओहिठामक लोक शनैः शनैः प्रभुसँ हटि कऽ स्वयंके अलग कऽ लेलनि। आमोस प्रभुक वचनक प्रचार कयलाह आ बहुत लोग घुरि कऽ प्रभुक लगमे अयलाह, मुदा ओ तऽ उदारवादी लोकक कने परेशानीमे आनि देने रहथि। जाहि धामक जन्म हुनक भेल छलनि ओहि बातक ओ अलग कऽ देने रहथि। ओ कहलनि कि बेथेल जे प्रभुक नगर छल, बेथेल जतऽ पवित्रताक काज होयबाक जरूरत रहनि, अहाँ सब ओहि स्थानके बदलि कऽ खराब कऽ देने छी। अर्थात ओहिठाम लोग बाल देवताके पूजन आर सोनाक बछड़ाके पूजन करैमे लागि गेल छलाह, भीड़ गेल रहथि। अर्थात ओही ठामसँ एहि बातके आरम्भ भेल छल, किएक तऽ ओही ठाम उदारवादी आन्दोलन चलैत रहैक आ तैँ हुनका सबमे अर्थात हुनका कालमे किछु लोग योजनाबद्ध तरीकासँ एहि बातक कऽ रहल छलाह आ हुनका सभक विश्वास शनै शनै जे जीवित परमेश्वर छथि हुनकासँ अलग होइत गेलनि। ओ सब अपन अपन विश्वासमे खसैत गेलाह। आ जँ अहाँ वा हम एहि बातक ऊपर विचार करी तऽ हमरो सभक जिंदगीमे एहि तरह होइत अछि। जहन हमरा सब कोनो बातक ऊपर बेर बेर मंथन करैत छी तऽ मंथन करैत करैत एहन तर्क सन्मुखमे आबै छै जहन लागत कि परमेश्वर छथि नहि आ जे बातक हम कऽ रहलहुँ हेँ निरर्थक अछि, कोनो एकर अर्थ नहि थिक। आमोस ओहिठामक जन्मल समस्त धामक साथे छलाह आ समा एहि बातक ओ करैत छलाह कि अहाँ सब जे कऽ रहलहुँ हेँ से नहि करियौक। मुदा किछु लोक जे आन्दोलनमे सम्मिलित छलाह अर्थात विद्वान सब, हुनका ओ कहलनि कि अहाँ भने विद्वान छी मुदा परमेश्वरक ज्ञान अहाँक लगमे नहि अछि, तहन अहाँ प्रभुक लगमे घुरि कऽ चलि आउ। मुदा समस्त अर्थात समस्त विश्वासक लोक ओहिठाम एकत्रित भेलाह, जर भेलाह आर एहि बातक ओहिठाम खंडन कयल गेल। और अहाँ एहि सभामे एहि संसारक प्रथम कलीसियाक सभाक संज्ञा देवल गेल अछि। लोग एहि बातक एहि सभाक संसारक सर्वप्रथम कलीसियाई सभाक रूपमे देखैत छथि। मुदा बहुत विद्वान एहि बातसँ सहमत सेहो नहि छथिन आर ओ सब सभाक समाद लोकक लगमे पहुँचा देलनि। अर्थात जतेक लोक सभासद नियुक्त कयल गेल छलाह ओ सब एहि बातक देखैत रहथिन कि जे बात उदारवादी विद्वान लोग मानैत छथि एहि बातक हमरो सब गोटेक मानबाक अछि। मुदा एहि बातक कट्टर विरोधी आमोस छलाह, किएक तऽ हुनका सभक ज्ञान परमेश्वरसँ अलग रहनि, परमेश्वरसँ फरक कलऽवला रहनि आ ओ सब प्रभुसँ अलग भऽ गेल छलाह। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 10 पदसँ लऽ कऽ 11 पदमे अहाँ आमोसक आंतरिक व्यक्तित्वक रूपमे देख सकलहुँ हेँ। अर्थात एहिठाम एहि दुनू पदमे आमोसक आंतरिक व्यक्तित्व झलकैत अछि। आमोस अपन उद्देश्यक लेल अपन जीवन भरि प्रभुक वचनक साथ रहलाह, प्रभुक वचनक प्रचार कयलथि आर कहियो एम्हर ओम्हर नहि भेलाह। मुदा बेथेलमे आर कहियो दोसर बेर भविष्यवाणी नहि करब, किएक तऽ राजाक पवित्र नगर आर राजधानी अछि। आमोसक पोथी 7 अध्याय तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। और यह बात अजायाहक एक पनमे और हृदयक दर्दक बखान करैत अछि। ओ एहिठाम एकटा एहन बातक प्रयोग कऽ रहल छथि जे खाली खराबे नहि मुदा ओ तऽ जहरोसँ बेसी गम्भीर अछि। ध्यान करब तऽ पाबि कि एहिठाम जे बात छल से परमेश्वरक बातसँ बिल्कुल प्रतिकूल छल। अर्थात परमेश्वर एहि बातक कहियो अपन नजरिमे उचित वा नीक नहि बुझैत छलखिन। एतद आमोस राजप्रसादमे रहलाक बादो राजाक विरुद्धमे बाजैत छलाह। कारण छल कि राजा परमेश्वरक जकाँ जे आदेश हुनका भेटल रहनि परमेश्वरक बातक जकाँ काज नहि करैत छलखिन और ई राजाक राजप्रसाद छल। अहाँ एहिठाम राजाक पवित्रतामे नहि देख सकैत छी और अहाँसँ असंतुष्ट ओ भऽ गेल रहथि, अर्थात राजासँ। अहाँक समाद हुनका परेशान कऽ दैत अछि। एहि तरहक बात केओ आबि कऽ राजासँ कहलनि, किएक तऽ एहिठाम बहुत लोक एहन छलाह जे अहाँक पसन्द नहि करैत छथि। अहू विषयमे बहुत लोग हुनका आबि कऽ समाद देलनि। आउ अब हमरा सब आमोसक पोथीके किछु मुख्य बातक देखब। एतद पहिल बातमे परिचय देवल गेल अछि। दोसर सीरियाक दृष्टान्तक न्याय के बताओल गेल अछि 1 अध्याय के 3 पद सँ 6 पद धरि। आ तकरा बाद द्वितीय भागमे हमरा सब देखै छी जे आमोस इसराइलके प्रतिपक्षमे जे प्रभुक न्याय आबऽवला अछि तकरा ऊपर ओ बाजैत छथि। अर्थात अनैतिकताक लेल इसराइलीके विरोधमे ओ बाजैत छथि 2 अध्याय के 6 पद सँ लऽ कऽ 16 पद धरि। तकरा बाद हमरा लोकनि तेसर मुख्य बातमे देखै छी जे ओ भविष्यवाणी कऽ रहल छथि कि कोना कऽ इसराइली लोकक दशा खराब भऽ जेतनि, किएक तऽ ओ सब परमेश्वरसँ अलग भऽ गेल छथि। तकरा बाद साहुलक दर्शनके हमरा लोकनि देखै छी आ तकरा बाद सम्पूर्ण संसारक मे परमेश्वरक वचनक जे नहि मानतैक सुनलाक बादो जानलाक बादो हुनक दशाक विषयमे आमोस की बाजि रहल छै तकरा ऊपर हमरा लोकनि आखिरी अध्यायमे देखै छी। जे सम्पूर्ण संसारमे वचनके आ तकर प्रतीकात्मक दृष्टिकोणमे बाजैत छथि। जाहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ आमोसक पोथी तकर 9 अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा सब एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आ हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।